सब गोटेके प्रणाम नमस्कार सुप्यार। वर्तमानमे इएह हमर विद्यालय अछि, एहिमे हम कार्यरत छी अभी वर्तमानमे। आइ छुट्टीके दिन छै, ताहि दुआरे ताला लगल अछि। आ हम मधेपुर जाइ छलियै तऽ कहलियै किछु रील तिल बना लै छी अपना विद्यालयोके। आइ महाशिवरात्रि छै आ एतऽ अहाँके हर साल भव्य आयोजन रहैए महाशिवरात्रिके, पूरा भव्य आयोजन। आइ स्टार्टे भेलै ताहि दुआरे किछु कम बुझायत, लेकिन भव्य आयोजन रहै छै हर साल। देखियौ आगे हम देखबै छी। इएह अहाँके शिव मन्दिर भेलै, विद्यालयके प्राङ्गणसँ आगेमे छै। आ तऽ आइ आयोजने भेलै मेलाके। मेला लगै छै एतौ बढ़िआँ। मेलाके बाद अहाँके नवाह संकीर्तन छै 9 दिनके। एना हम गानाके माध्यमसँ से पहिलैयो बहुत वीडियो डालने छी, लेकिन आइ जे छै ने से हम अहाँके कहिके देखाबै छी कि एतऽ महाशिवरात्रिके भव्य आयोजन छै। देख लियौ, अन्दर जाकऽ हम देखबै छी। आ नवाह संकीर्तनके सेहो भी आयोजन छै। देखियौ अन्दरमे अहाँके देखियौ मेलाके आयोजन भऽ रहल छै। आइ स्टार्टे छै आ काल्हिसँ विद्यालय खुलले छै। हम डालिते रहब, नवाह संकीर्तन छै तऽ रोज रोज डालिते रहब, हम अहाँके देखबैत रहब। एहिके लेल नहि कोनो बात छै। देखियौ ई अहाँके बाहरके भऽ गेल लोकेशन, देख लियौ। देखियौ ई बाहरके लोकेशन भऽ गेलै। मेलाके जे छै ने आयोजन आइ स्टार्टे भेलै। अगर रहतै मेला बढ़िआँ, नवाह संकीर्तन छै तऽ मेला बढ़िआँ रहबाक चाही। देखियौ आ देखायब हम अहाँके लोकेशन, ईसब बादोमे देखायब हम लोकेशन अहाँके। देखियौ ई भेल बाहरके दृश्य, देख लियौ। ई सबटा हमरे विद्यार्थी सब खेला रहल यऽ पूरा। देखियौ।